अखन तक एकोटा नहि एलै हन कन मरीज सब। ऐते तऽ दवाई उवाई देतियै। रे बाप रे। हम्म, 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 हम्म। अरे मंगला। हाँ। है कनी हमरा साली के देखी। की भेलै तोरा साली के? अरे के ने के क्या देलकै हन की नोचनी भए गेलै हन जे से देखी ना। बाप रे बाप, कहिया से हगवाई है? हाँ। पूछी ना तू ही। आइए आइए, घंटा पहिने से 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 हवा ये बुझाइए डाइन जोगिन कोनो दोषी कह देलक। हाँ हाँ। है पहले हमरा देखे दिया। हाँ हाँ हाँ। रे बाप रे, ये मैं गए। है इटा पटुआ खुजली हो गया है। पटुआ? हाँ। पटुआ जीजा लग नहीं सुतै छियै। अरे तुमको जो है हाँ। पटुआ खुजली हो गया है, वो भी भीतरिया खुजली। जरूर कोई तुम्हारे बगल में हवा छोड़ा होगा, उसके रिएक्शन कर गया तुम्हारे शरीर में। देखियो बाप रे बा, कोई नहीं बैसै छै हमरा अगल बगल में। हमर जीजा खाली हम रोटी बनबैत रहै छी, चूल्ही पाछू बैसल रहै छी बहकता। है तऽ हमरा जे छै से मकई के रोटी आ साग बनबै छै तऽ कखनो कखनो के हवा छूटि जाइ छै तऽ रुकै वाला छै। हम कहे थे ना कि बुढ़वा ई हवा छोड़ा होगा तो पट गया होगा। हाँ, हम तो आइलियो सेवा करला जे दीदी नहीं छी तऽ जाइ छियै। रुको। कहीं 2-4 दिन रहबै आ जीजा के नीक नीक कऽ के देबै खाय ला। ई देखो पात पात के हमरा पूरा खौंसी तू पटा के धऽ देला। हम कतऽ अपना साई के मुँह देखबबै से नहीं जान। हम की जानिए हमरा पाप से नोचनी भए जेतै। एकर मतलब तोरा नोचनी पहिने से छौ हो जीजा। जल्दी से 10 गो पूरी पका दह, हम अपना सासुर जायब, हम नहीं रह वाला छी एतऽ। अच्छा पूरी ठकुआ अपने से बना लिहा, चल ना पहले है। नोचनी ठीक करबो तब ना। अरे बुढ़बा इधर सुनो, तुम जाओ आ गुरुज का लत्ती तोड़ के लेकर आओ ता। गुरुज के लत्ती? हाँ गुरुज का लत्ती तोड़ के आओ। अच्छा ठीक। जल्दी लेकर आओ। क्या बा अब पाद के हमरा पटेने छाता तो तो लाभी पड़तो। हाँ, हाँ, हाँ। इधर सुनो। हाँ सुनाओ ना। स्या तुम्हारा कहाँ है? स्या हमार? हाँ। कोबी के खेती करे छै। कहाँ? बनारस में। बनारस जा, में? गलती बोला गेल, बीकानेर में। बीकानेर में? हाँ। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। स्या घर पर नहीं है? ना। कितने दिन से? हाँ, 3 महीना भ गेलै गेला। 3 महीना में 3 बेर एलियै जीजा ओतऽ। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एही बेर एहन हमरा हौवट भऽ गेलै। अहाँके नहि ने खौसी उसी है? ना, हम इसका स्पेशलिस्ट डॉक्टर है, तो हमको कैसे होगा? कि अहूँ हवा छोड़ दियो, दोसर खुजली हम लेके घर चल जाओ। अरे हमको तो तुमसे डर हो रहा है कि तुम कहीं नहीं की सा तो फिसो संग हवा छोड़ देगी तो हमको खुजली पड़ जाएगा, इसीलिए तुम बर्दाश्त करके रखना, ठीक है? जांच के रखो, चाप के रखो। पटुआ खुजली बहुत खतरनाक बीमारी है, तो से तुम्हारा यहाँ नहीं है ना? ना। अच्छा। पिया हो परदेश में कैसे रोज रोज बर्दाश्त करेलू। ना बर्दाश्त होइ छै, सब पिया हो दिन परदेश फोन में पर। कैसे फोन पर रोज मनसा सब दिन कनै छै। रोज बर्दाश्त बर्दाश्त नहि करेला। आबेला जब घरे लागेला रोज करे न कहियो उपास बाप रे बाप। आई उठो उठो उठो। तभी से हम बोल रहे थे कि नहीं पातने के लिए, ये हवा छोड़ दिया, ये हमको भी पटा देगा खुजली। भागने दो, हम ऐसा ऐसा खुजली वाला परसेंट को ठीक करेंगे। हैं? ये पटुआ खुजली, हमको भी खुजली हो गया। बाप रे बाप, भगवान, नहीं नहीं नहीं, हम नहीं सही ए, करेंगे, सुनू ना खुजली के डॉक्टर। जा अरे, की जीजा भेलै? हो। हाँ, की भेलै? हम तऽ भागि गेलै। कहाँ गेलियै रहे गुरुजी? भागि किया गेलै गेलै? उ डॉक्टर बा। किया भागि गेलै? आ? किया भागि गेलै? की की जाने भेलै? किया भगलै? हमरा जे शक रहै कहीं वएह शक तऽ नहि भए गेलै। की शक की रहलो तोरा? कहीं हवा बीरो पुरबैया पछिया तऽ छुटिए जाइ छी, तऽ एक बेर टींग खाली कैली आ कि भाग गेलै। हमरा जे शक रहै वएह भए गेलै, ओकर तऽ बीमारिये वएह छै। बाप रे बा। आब ओकरो भए जेतै। ककरा? उ तऽ डॉक्टर छै। चल हमरा दोसर डॉक्टर लगला, चल तऽ जल्दी।